हमर प्रिय देशवासी लोकनि नमस्कार। मोनक बात मे एक बेर फेर अहाँक स्वागत अछि। ओना तऽ मोनक बात प्रत्येक मासक अंतिम रवि दिन होइत अछि, मुदा एहि बेर एक सप्ताह पहिने भऽ रहल अछि। अहाँ लोकनि जनिते छी जे आगत हफ्ता मे हम अमेरिका मे रहब आ ओतऽ बड्ड बेसी व्यस्तता सेहो रहत आ तेँ हम सोचलहुँ ओतऽ जयबासँ पहिने अहाँ लोकनिसँ गप्प कऽ ली आ एहिसँ नीक की हैत? जनता जनार्दनक आशीर्वाद, अहाँ लोकनिक प्रेरणा हमर ऊर्जा सेहो बढ़बैत रहत। मित्र लोकनि, बहुत रास लोक कहैत छथि जे प्रधानमंत्रीक रूपमे हम ई नीक काज कयलहुँ, ओ नमहर काज कयलहुँ। मोनक बात केर कतेको श्रोता अपन पत्रमे बहुत रास प्रशंसा करैत छथि। केओ कहैत छथि जे ई कयलहुँ, केओ कहैत छथि ओ कयलहुँ, ई नीक कयलहुँ, ई बेसी नीक कयलहुँ, ई बढ़िया कयलहुँ, मुदा हम जखन भारतक सामान्य मानवक प्रयास, हुनक श्रम, हुनक इच्छा शक्तिकेँ देखैत छी तऽ अपनहि स्वयं अभिभूत भऽ जाइत छी। नमहरसँ नमहर लक्ष्य होय, कठिनसँ कठिन चुनौती होय, भारतक लोक सभक सामूहिक बल, सामूहिक शक्ति प्रत्येक चुनौतीक समाधान निकालि दैत अछि। एखन हम 2-3 दिन पहिने देखलहुँ जे देशक पश्चिमी छोर पर कतेक पैघ साइक्लोन आयल, तेज चलऽवला हवा, तेज बरखा। साइक्लोन बिपरजॉय कच्छमे कतेक तहस-नहस कऽ देलक। मुदा कच्छक निवासी लोकनि जाहि हिम्मति आ तैयारीक संग एतेक खतरनाक साइक्लोनक मोकाबिला कयलनि, ओ सेहो ओतबे अभूतपूर्व अछि। 2 दिनक पश्चात कच्छक लोक अपन नव वर्ष अर्थात अखाढ़ी बीज सेहो मनबऽ जा रहल छथि। इहो संयोग अछि जे अखाढ़ी बीज कच्छमे बरखाक आरम्भक प्रतीक मानल जाइत अछि। हम एतेक बरख धरि कच्छ जाइत अबैत रहलहुँ अछि। ओतुका लोक सभक सेवा करबाक हमरा सौभाग्य सेहो भेटल अछि आ एहि लेल कच्छक लोक सभक हौस आ हुनक जिजीविषा दऽ हम नीक जकाँ जनैत छी। 2 दशक पहिलुक विनाशकारी भूकम्पक बाद जाहि कच्छक सम्बन्धमे कहल जाइत छल जे ओ कहियो उठि नहि पाओत, आइ वएह जिला देशक तीव्रतासँ विकसित होइत जिला सभमे सँ एक अछि। हमरा भरोस अछि साइक्लोन बिपरजॉय जे तबाही मचौलक अछि ओहिसँ सेहो कच्छक लोक बहुत शीघ्रतासँ उबरि जेता। संगी लोकनि, प्राकृतिक आपदा सभ पर ककरो वश नहि चलैत अछि, मुदा गत वर्ष सभमे भारत आपदा प्रबंधनक जे तागति विकसित कयलक अछि ओ आइ एकटा उदाहरण बनि रहल अछि। प्राकृतिक आपदा सभसँ सामना करबाक एकटा पैघ उपाय अछि प्रकृतिक संरक्षण। आइ-काल्हि मानसूनक समयमे तऽ एहि दिशामे हमरा लोकनिक उत्तरदायित्व आरो बढ़ि जाइत अछि। तेँ आइ देश कैच द रेन सन अभियान सभक माध्यमे सामूहिक प्रयास कऽ रहल अछि। गत मासक मोनक बातमे हम जल संरक्षणसँ सम्बद्ध स्टार्टअप्स केर चर्च कयने छलहुँ। एहि बेर सेहो हमरा पत्र लिखि कऽ अनेक एहन लोक सभक सम्बन्धमे जनतब देल गेल अछि जे जलक एक-एक बूंद बचयबाक लेल जी-जानसँ लागल छथि। एहने एकटा मित्र छथि यूपीक बांदा जिलाक तुलसीराम यादव जी। तुलसीराम यादव जी लुकतरा ग्राम पंचायतक प्रधान छथि। अहाँ लोकनि सेहो जनैत छी जे बांदा आ बुंदेलखंड क्षेत्रमे जलकेँ लऽ कऽ कतेक कठिनाइ भऽ रहल अछि। एहि चुनौतीसँ पार पयबा लेल तुलसीदास जी गाम सभक लोक सभकेँ संग लऽ कऽ क्षेत्रमे 40सँ बेसी पोखरि खुनौलनि अछि। तुलसीराम जी अपन एहि योजनाक आधार बनौलनि अछि खेतक पानि खेतमे, गामक पानि गाममे। आइ हुनक परिश्रमेक परिणाम अछि जे हुनक गाममे भूजल स्तर सुधरि रहल अछि। एहिना यूपीक हापुड़ जिलामे लोक सभ मिलि कऽ एकटा विलुप्त नदीकेँ पुनर्जीवित कयलनि अछि। एतय बहुत समय पहिने नीम नामक एकटा नदी होइत छल। समयक संग ओ लुप्त भऽ गेल, मुदा स्थानीय स्मृति सभ आ जनकथा सभमे ओकरा सदैव मोन पाड़ल जाइत रहल। अंततः लोक सभ अपन एहि प्राकृतिक धरोहरिकेँ फेरसँ सजीव करबाक ठानलनि। लोक सभक सामूहिक प्रयाससँ आब नीम नदी फेरसँ जीवंत होबय लागल अछि। नदीक उद्गम स्थलकेँ अमृत सरोवरक रूपमे सेहो विकसित कयल जा रहल अछि। संगी लोकनि, ई नदी, नहरि, सरोवर ई मात्र जल स्रोते नहि होइत अछि, अपितु एहिसँ जीवनक रंग आ भावना सभ सेहो जुड़ल रहैत अछि। एहने एकटा दृश्य एखन किछुए दिन पहिने महाराष्ट्रमे देखबामे आयल। ई क्षेत्र अधिकांशतः सूखाक चपेटमे रहैत छल। 5 दशक प्रतीक्षाक बाद एतय नीलवंडे डैमक कैनालक काज आब पूरा भऽ रहल अछि। किछु दिन पहिने टेस्टिंगक अवधिमे कैनालमे पानि छोड़ल गेल छल। एहि अवधिमे जे चित्र आयल ओ एकदम भावुक करऽवला छल। गामक लोक एना नाचि रहल छलाह जेना होली दियाबातीक पाबनि होइ। संगी लोकनि, जखन प्रबंधनक गप्प भऽ रहल अछि तऽ हम आइ छत्रपति शिवाजी महाराजकेँ सेहो स्मरण करब। छत्रपति शिवाजी महाराजक वीरताक संगहि हुनक गवर्नेंस आ हुनक प्रबंध कौशलसँ सेहो बहुत किछु सिखबाक लेल भेटैत अछि। मुख्य रूपसँ जल प्रबंधन आ नौसेनाकेँ लऽ कऽ छत्रपति शिवाजी महाराज जे काज कयलनि अछि ओ आइयो भारतीय इतिहासक गौरव बढ़बैत अछि। हुनक बनाओल जलदुर्ग एतेक शताब्दीक बादो समुद्रक मध्यमे आइयो शानसँ ठाढ़ अछि। एहि मासक आरम्भेमे छत्रपति शिवाजी महाराजक राज्याभिषेकक 350 बरख पूर्ण भेल अछि। एहि अवसरकेँ एकटा पैघ पर्वक रूपमे मनाओल जा रहल अछि। एहि अवधिमे महाराष्ट्रक रायगढ़ किलामे एहिसँ जुड़ल भव्य कार्यक्रम सभक आयोजन कयल गेल। हमरा मोन अछि, कतेको बरख पूर्व 2014 मे हमरा रायगढ़ जयबाक, ओहि पवित्र भूमिकेँ नमन करबाक सौभाग्य भेटल छल। ई हमरा लोकनिक कर्तव्य अछि जे एहि अवसर पर हमरा लोकनि छत्रपति शिवाजी महाराजक प्रबन्ध कौशलकेँ जानी, ताहिसँ सीखी। एहिसँ हमरा लोकनिक भीतर हमरा लोकनिक विरासत पर गर्वक बोध सेहो जागत आ भविष्यक लेल कर्तव्य सभक प्रेरणा सेहो भेटत। हमर प्रिय देशवासी लोकनि, अहाँ सभ रामायणक ओहि छोट गिलहरीक सम्बन्धमे अवश्य सुनने हैब जे राम सेतु बनेबामे मदति करबा लेल आगाँ आयल छल। कहबाक तात्पर्य ई जे जखन नीयत साफ हैत, प्रयासमे ईमानदारी हैत तऽ फेर कोनो लक्ष्य कठिन नहि रहत। भारतो आइ एहि नीक मोनसँ एकटा बहुत विशाल चुनौतीक सामना कऽ रहल अछि। ई चुनौती अछि टीबीक, जकरा क्षय रोग सेहो कहल जाइत अछि। भारत संकल्प लेलक अछि जे 2025 धरि टीबी मुक्त भारत बनेबाक। लक्ष्य बहुत पैघ अवश्य अछि। एकटा समय छल जखन टीबीक जानकारी भेटलाक बाद परिवारक लोके दूर भऽ जाइत छलाह, मुदा ई आजुक समय अछि जखन टीबीक रोगीकेँ परिवारक सदस्य बना कऽ हुनक मदति कयल जा रहल अछि। एहि क्षय रोगकेँ जड़िसँ समाप्त करबा लेल निक्षय मित्र लोकनि मोर्चा सम्हारि लेलनि अछि। देशमे बहुत बेसी संख्यामे विभिन्न सामाजिक संस्था सभ निक्षय मित्र बनल अछि। गाम देहातमे, पंचायत सभमे हजारक हजार लोक सभ स्वयं आगाँ आबि कऽ टीबी मरीज सभकेँ गोद लेलनि अछि। कतेको नेना छथि जे टीबी मरीज सभक मदतिक लेल आगाँ अयलाह अछि। ई जनभागीदारिये एहि अभियानक सभसँ पैघ तागति अछि। एहि भागीदारीक कारणे आइ देशमे 10 लाखसँ बेसी टीबी मरीजकेँ गोद लेल जा चुकल अछि आ ई पुण्य काज कयलनि अछि प्रायः 85,000 निक्षय मित्र लोकनि। हमरा प्रसन्नता अछि जे देशक अनेक सरपंच लोकनि, ग्राम प्रधान लोकनि सेहो ई बीड़ा उठौलनि अछि जे ओ अपन गाममे टीबीकेँ समाप्त कइये कऽ रहता। नैनीतालक एकटा गामक निक्षय मित्र श्रीमान दीकर सिंह मेवाड़ी जी टीबीक 6 मरीजकेँ गोद लेलनि अछि। एहिना किन्नौरक एकटा ग्राम पंचायतक प्रधान निक्षय मित्र श्रीमान ज्ञान सिंह जी सेहो अपन ब्लॉकमे टीबी मरीज सभकेँ सभ आवश्यक सहायता उपलब्ध करयबामे जुटल छथि। भारतकेँ टीबी मुक्त बनेबाक मुहिममे हमर नेना आ युवा संगी सभ सेहो पाछाँ नहि छथि। हिमाचल प्रदेशक ऊनाक 7 बरखक बेटी नलिनी सिंहक कमाल देखू। बिटिया नलिनी अपन पॉकेट मनीसँ टीबी मरीज सभक मदति कऽ रहल छथि। अहाँ सभ जनैत छी जे बच्चा सभकेँ चुकियासँ कतेक प्रेम होइत अछि, मुदा एमपीक कटनी जिलाक 13 बरखक मीनाक्षी आ पश्चिम बंगालक डायमंड हार्बरक 11 बरखक बश्वर मुखर्जी दुनू किछु भिन्ने बच्चा अछि। ई दुनू बच्चा सभ अपन चुकियाक पाइ सेहो टीबी मुक्त भारतक अभियानमे लगा देलक अछि। ई सभ उदाहरण भावुकतासँ भरल हेबाक संगहि बहुत प्रेरक सेहो अछि। कम उमेरमे पैघ सोच रखनिहार एहि सभ नेना सभक हम हृदयसँ प्रशंसा करैत छी। हमर प्रिय देशवासी लोकनि, अपन भारतवासी लोकनिक ई स्वभाव होइत अछि जे हमरा लोकनि सदैव नव विचार सभक स्वागत करबा लेल तत्पर रहै छी। हमरा लोकनि अपन वस्तु सभसँ प्रेम करै छी आ नव वस्तु सभकेँ आत्मसात सेहो करै छी। एकरे एकटा उदाहरण अछि जापानक तकनीक मियावाकी। यदि कोनो स्थानक माटि उपजाऊ नहि रहल होय तऽ मियावाकी तकनीक ओहि क्षेत्रकेँ फेरसँ हरल भरल करबाक बहुत नीक तरीका होइत अछि। मियावाकी जंगल तेजीसँ पसरैत अछि आ 2-3 दशकमे जैव विविधताक केन्द्र बनि जाइत अछि। आब एकर प्रसार बहुत तेजीसँ भारतक सेहो भिन्न-भिन्न भाग सभमे भऽ रहल अछि। हमरा एतय केरलक एकटा शिक्षक श्रीमान राफी रामनाथ जी एहि तकनीकसँ एकटा क्षेत्रक चित्रे बदलि देलनि। वस्तुतः रामनाथ जी अपन विद्यार्थी लोकनिकेँ प्रकृति आ पर्यावरणक सम्बन्धमे गहींरतासँ बुझबऽ चाहै छलाह। एहि लेल ओ एकटा हर्बल गार्डेने बना देलनि। हुनक ई गार्डेन आब एकटा बायोडायवर्सिटी जोन बनि गेल अछि। हुनक ई सफलता हुनका आरो प्रेरणा देलकनि। एकर बाद राफी जी मियावाकी तकनीकसँ एकटा मिनी फॉरेस्ट अर्थात छोट जंगल आ एकरा नाम देलनि विद्यावनम। आब एतेक सुन्दर नाम तऽ एकटा शिक्षके राखि सकैत छथि, विद्यावनम। रामनाथ जीक एहि विद्यावनम मे छोट सन जगह मे 115 प्रकारक 450 सँ बेसी गाछ लगाओल गेल। हुनक छात्र लोकनि सेहो एकर रखरखाव मे हुनक हाथ बँटबैत अछि। एहि सुन्दर स्थान केँ देखबा लेल लग लगीचक स्कूली बच्चा सभ, आम नागरिक बड्ड भीड़ जुटैत अछि। मियावाकी जंगल सभ केँ कोनो स्थान, एतय धरि कि शहर सभ मे सेहो सहजता सँ उगाओल जा सकैत अछि। किछु समय पहिनहि हम गुजरातक केवड़िया, एकता नगर मे मियावाकी जंगलक उद्घाटन कयने छलहुँ। कच्छ मे सेहो 2001 केर भूकंप मे मारल गेल लोक सभक स्मृति मे मियावाकी पद्धति सँ स्मृति वन बनाओल गेल छल। कच्छ सन स्थान पर एकर सफल भेनाइ ई कहैत अछि जे मुश्किल सँ मुश्किल प्राकृतिक परिवेश मे सेहो ई तकनीक कतेक प्रभावी अछि। एहिना अंबाजी आ पावागढ़ मे सेहो मियावाकी विधि सँ गाछ लगाओल गेल अछि। हमरा जानकारी भेटल अछि जे लखनऊक अलीगंज मे सेहो एकटा मियावाकी उद्यान तैयार कयल जा रहल अछि। पछिला 4 बरख मे मुंबई आ ओकरा लग-पासक क्षेत्र सभ मे एहन 60 सँ बेसी जंगल सभ पर काज कयल गेल अछि। आब त ई तकनीक संपूर्ण विश्व मे पसिन्न कयल जा रहल अछि। सिंगापुर, पेरिस, ऑस्ट्रेलिया, मलेशिया सन कतेको देश सभ मे एकर पैघ स्तर पर उपयोग भऽ रहल अछि। हम देशवासी लोकनि सँ विशेष रूप सँ शहर मे निवास कयनिहार लोक सभ सँ आग्रह करब जे ओ मियावाकी पद्धतिक सम्बन्ध मे अवश्य जनबाक प्रयास करथि। एकर माध्यमे अहाँ अपन धरती आ प्रकृति केँ हरित-भरित आ स्वच्छ बनयबा मे अमूल्य योगदान दऽ सकैत छी। हमर प्रिय देशवासी लोकनि, आइ काल्हि अपन देशमे जम्मू कश्मीरक खूब चर्च होइत अछि। कखनो बढ़ैत पर्यटनक कारणे तऽ कखनो जी-20 केर भव्य आयोजन सभक कारणे। किछु समय पहिने हम मोनक बातमे अहाँ लोकनिकेँ बतेने छलहुँ जे कोना कश्मीरक नादरू देशक बाहरो पसिन्न कयल जा रहल अछि। आब जम्मू कश्मीरक बारामूला जिलाक लोकसभ एकटा कमाल कऽ देखौलनि अछि। बारामूलामे खेती-बाड़ी तऽ बहुत दिनसँ होइत अछि, मुदा एतय दूधक कमी रहैत छल। बारामूलाक लोकसभ एहि चुनौतीकेँ एकटा अवसरक रूपमे लेलनि। एतय बहुत बेसी संख्यामे लोकसभ डेयरीक काज आरम्भ कयलनि। एहि काजमे सभसँ आगाँ एतुका महिला लोकनि अयलीह। जेना कि एकटा बहिन छथि इशरत नबी। इशरत एकटा ग्रेजुएट छथि आ ई मीर सिस्टर्स डेयरी फार्म शुरू कयलनि अछि। हुनक डेयरी फार्मसँ प्रत्येक दिन लगभग 150 लीटर दूधक बिक्री भऽ रहल अछि। एहिना सोपोरक एकटा संगी छथि वसीम अनायत। वसीम लग 2 दर्जनसँ बेसी पशु छनि आ ओ प्रत्येक दिन 200 लीटरसँ बेसी दूध बेचै छथि। एकटा आर युवा आबिद हुसैन सेहो डेयरीक काज कऽ रहल छथि। हिनक काज सेहो खूब आगाँ बढ़ि रहल अछि। एहन लोक सभक परिश्रमहिक कारणे आइ बारामूलामे प्रत्येक दिन 5.5 लाख लीटर दूध उत्पादन भऽ रहल अछि। पूरा बारामूला एकटा नव श्वेत क्रांतिक परिचिति बनि रहल अछि। पछिला 2.5-3 बरखमे एतय 500सँ बेसी डेयरी यूनिट लागल अछि। बारामूलाक डेयरी उद्योग एहि बातक गवाह अछि जे हमर देशक प्रत्येक भाग कतेक संभावना सभसँ भरल अछि। कोनो क्षेत्रक लोकसभक सामूहिक इच्छा शक्ति कोनो लक्ष्य प्राप्त कऽ कऽ देखा सकैत अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, एहि मास खेल जगतसँ भारतक लेल अनेक पैघ खुशखबरी आयल अछि। भारतक टीम पहिल बेर महिला जूनियर एशिया कप जीति कऽ तिरंगाक शान बढ़ौलक अछि। एहि मास हमरा लोकनिक मेन्स हॉकी टीम सेहो जूनियर एशिया कप जीतलक अछि। एकर संगहि हमरा लोकनि एहि टूर्नामेंटक इतिहासमे सभसँ बेसी जीत अंकित करयवला टीम सेहो बनि गेलहुँ अछि। जूनियर शूटिंग वर्ल्ड कप, ओहिमे सेहो हमर जूनियर टीम कमाल कऽ देलक। भारतीय टीम एहि टूर्नामेंटमे पहिल स्थान प्राप्त केलक अछि। एहि टूर्नामेंटमे कुल जतेक गोल्ड मेडल्स छल, ओहिमे सँ 20% एकसर भारतक हिस्सामे आयल अछि। एहि जूनमे एशियन अंडर 20 एथलेटिक्स चैंपियनशिप सेहो भेल। एहिमे भारत पदक तालिकामे 45 देश सभमे टॉप 3मे रहल। संगी लोकनि, पहिने एकटा समय होइत छल जखन हमरा लोकनिकेँ अंतर्राष्ट्रीय आयोजन सभ दऽ जनतब तऽ भेटैत छल, मुदा ओहिमे प्रायः भारतक कतहु कोनो नाम नहि होइत छल। मुदा आइ हम मात्र पछिला किछु सप्ताहक सफलता सभक चर्च कऽ रहल छी, तैयो लिस्ट एते नमहर भऽ जाइत अछि। इएह हमर युवा लोकनिक असली शक्ति अछि। एहन कतेको खेल आ प्रतियोगिता सभ अछि जतय आइ भारत पहिल बेर अपन उपस्थिति दर्ज करबा रहल अछि। जेनाकि लॉन्ग जंपमे श्रीशंकर मुरली पेरिस डायमंड लीग सन प्रतिष्ठित आयोजनमे देशकेँ कांस्य दियौलनि अछि। ई एहि प्रतियोगितामे भारतक पहिल मेडल अछि। एहने एकटा सफलता हमर अंडर 17 वोमेन रेसलिंग टीम किर्गिस्तानमे सेहो दर्ज केलक अछि। हम देशक एहि सभ एथलीट सभकेँ, हुनक पेरेंट्स आ कोच सभकेँ हुनक प्रयास सभ लेल बहुत बहुत बधाई दैत छी। मित्र लोकनि, अंतर्राष्ट्रीय आयोजन सभमे देशक एहि सफलताक पाछाँ राष्ट्रीय स्तर पर हमर खेलाड़ी लोकनिक कठोर मेहनति होइत अछि। आइ देशक भिन्न-भिन्न राज्य सभमे एकटा नव उछाहक संग खेल सभक आयोजन होइत अछि। एहिसँ खेलाड़ी सभकेँ खेलेबाक, जीतबाक आ हारिसँ सीखबाक अवसर भेटैत छनि। जेना एखन उत्तर प्रदेशमे खेलो इंडिया यूनिवर्सिटी गेम्सक आयोजन भेल। एहिमे युवा लोकनिमे खूब उत्साह आ हौस देखबामे भेटल। एहि खेल सभमे हमर युवा लोकनि 11 रिकॉर्ड तोड़लनि अछि। एहि खेल सभमे पंजाब यूनिवर्सिटी, अमृतसरक गुरु नानक देव यूनिवर्सिटी आ कर्नाटकक जैन यूनिवर्सिटी मेडल टैलीमे पहिल 3 स्थान पर रहल अछि। संगी लोकनि, एहन टूर्नामेंट सभक एकटा पैघ पक्ष इहो होइत अछि जे एहिसँ युवा खेलाड़ी सभक अनेक इंस्पायरिंग स्टोरीज सेहो सोझाँ अबैत अछि। खेलो इंडिया यूनिवर्सिटी गेम्समे रोइंग स्पर्धामे असमक कॉटन यूनिवर्सिटीक अन्यतम राजकुमार एहन पहिल दिव्यांग खेलाड़ी बनलाह जे एहिमे भाग लेलनि। बरकतुल्लाह यूनिवर्सिटीक निधि पवैया ठेहुनमे गंभीर चोटक अछैतो शॉटपुटमे गोल्ड मेडल जीतबामे सफल रहलीह। सावित्रीबाई फुले पुणे यूनिवर्सिटीक शुभम भंडारेकेँ एंकल इंजुरीक कारण परुकाँ साल बेंगलुरुमे असफलता भेटल छलनि, मुदा एहि बेर ओ स्टीपलचेजक गोल्ड मेडलिस्ट बनलाह अछि। वर्धमान यूनिवर्सिटीक सरस्वती कुंडू अपन कबड्डी टीमक कैप्टन छथि। ओ अनेक बाधा सभकेँ पार कऽ एतय धरि पहुँचलीह अछि। उत्तम प्रदर्शन करयवला बहुत रास एथलीट्सकेँ टॉप्स स्कीमसँ सेहो बहुत मदति भेटि रहल छनि। हमर खेलाड़ी जतेक खेलेताह ओतबे फुलेताह। हमर प्रिय देशवासी लोकनि, 21 जून सेहो आब आबिए गेल अछि। एहि बेर सेहो विश्वक कोन-कोनमे लोक अंतर्राष्ट्रीय योग दिवसक उत्सुकतासँ प्रतीक्षा कऽ रहलाह अछि। एहि वर्ष योग दिवसक थीम अछि योगा फॉर वसुधैव कुटुम्बकम, अर्थात एक विश्व एक परिवारक रूपमे सभक कल्याण हेतु योग। ई योगक ओहि भावनाकेँ व्यक्त करैत अछि जे सभकेँ जोड़यवला आ संग लऽ चलनिहार अछि। सभ बेर जकाँ एहि बेर सेहो देशक कोन कोनमे योगसँ सम्बद्ध कार्यक्रम आयोजित कयल जायत। संगी लोकनि, एहि बेर हमरा न्यूयॉर्कक संयुक्त राष्ट्र मुख्यालय यूएन मे होबयवला योग दिवस कार्यक्रममे सम्मिलित होयबाक अवसर भेटत। हम देखि रहल छी जे सोशल मीडिया पर सेहो योग दिवसकेँ लऽ कऽ गजबक उत्साह देखाइ दैत अछि। मित्र लोकनि, हमर अहाँ सभसँ आग्रह अछि जे अहाँ लोकनि योगकेँ अपन जीवनमे अवश्य अपनाबी, एकरा अपन दिनचर्याक भाग बनाबी। यदि आबो अहाँ लोकनि योगसँ नहि जुड़ल छी तऽ आबयवला 21 जून एहि संकल्प लेल बहुत उत्कृष्ट अवसर अछि। योगमे तऽ ओहुना बेसी तामझामक आवश्यकते नहि होइत अछि। देखू, जखन अहाँ लोकनि योगसँ जुड़ब तऽ अहाँ लोकनिक जीवनमे कतेक पैघ परिवर्तन आओत। हमर प्रिय देशवासी लोकनि, परसू अर्थात 20 जूनकेँ ऐतिहासिक रथ यात्राक दिन अछि। रथ यात्राक सम्पूर्ण विश्वमे एकटा विशिष्ट परिचिति अछि। देशक भिन्न भिन्न राज्य सभमे बहुत धूमधामसँ भगवान जगन्नाथक रथ यात्रा निकालल जाइत अछि। ओडिशाक पुरीमे होबयवला रथ यात्रा तऽ अपना आपमे अद्भुत होइत अछि। जखन हम गुजरातमे छलहुँ तऽ हमरा अहमदाबादमे होबयवला विशाल रथ यात्रामे सम्मिलित होयबाक अवसर भेटैत छल। एहि रथ यात्रा सभमे जाहि तरहेँ देश भरिक प्रत्येक समाज, प्रत्येक वर्गक लोक जुटैत छथि, ओ अपना आपमे बहुत अनुकरणीय अछि। ई आस्थाक संगहि एक भारत श्रेष्ठ भारतक सेहो प्रतिबिम्ब होइत अछि। एहि पुनीत पावन अवसर पर अहाँ लोकनिकेँ हमरा दिससँ बहुत बहुत शुभकामना। हमर कामना अछि भगवान जगन्नाथ समस्त देशवासीकेँ नीक स्वास्थ्य आ सुख समृद्धिक आशीर्वाद प्रदान करथि। संगी लोकनि, भारतीय परंपरा आ संस्कृतिसँ जुड़ल उत्सवक चर्च करैत हम देशक राजभवन सभमे भेल मनलग्गू आयोजन सभक सेहो अवश्य उल्लेख करब। आब देशमे राजभवन सभक परिचिति सामाजिक आ विकास काज सभसँ होमय लागल अछि। आइ हमरा लोकनिक राजभवन टीबी मुक्त भारत अभियानक, प्राकृतिक खेतीसँ जुड़ल अभियानक ध्वजवाहक बनि रहल अछि। गत समयमे गुजरात होय, गोवा होय, तेलंगाना होय, महाराष्ट्र होय, सिक्किम होय, एकर स्थापना दिवसकेँ भिन्न भिन्न राजभवन सभ जाहि उत्साहक संग सेलिब्रेट केलक अछि, ओ अपना आपमे एकटा आदर्श अछि। ई एकटा उत्तम डेग अछि जे एक भारत श्रेष्ठ भारतक भावनाकेँ सशक्त बनबैत अछि। मित्र लोकनि, भारत लोकतंत्रक जननी अछि, मदर ऑफ डेमोक्रेसी अछि। हमरा लोकनि अपन लोकतांत्रिक आदर्श सभकेँ सर्वोपरि मानैत छी, अपन संविधानकेँ सर्वोपरि मानैत छी, तेँ हम 25 जूनकेँ सेहो कहियो नहि बिसरि सकैत छी। ई वएह दिन अछि जखन हमर देश पर इमरजेंसी थोपल गेल छल। ई भारतक इतिहासक कारी काल छल। लाखक लाख लोकसभ इमरजेंसीक पूरा ताकतिसँ विरोध कयने छलाह। लोकतंत्रक समर्थक लोकनि पर ओहि समयमे एतेक अत्याचार कयल गेल, एतेक यातना देल गेलनि जे आइयो मोन सिहरि उठैत अछि। एहि अत्याचार पर पुलिस आ प्रशासन द्वारा देल गेल सजय सभ पर अनेक पोथी लिखल गेल अछि। हमरो संघर्षमे गुजरात नामसँ एकटा पोथी लिखबाक ओहि समयमे अवसर भेटल छल। किछु दिन पहिनहि इमरजेंसी पर लिखल एकटा आर पोथी हमरा सोझाँ आयल, जकर शीर्षक अछि torture of political prisoners in India. Emergency कालमे छपल एहि पोथीमे वर्णन कयल गेल अछि जे कोना ओहि समयक सरकार लोकतंत्रक प्रहरी सभसँ क्रूरतम व्यवहार कऽ रहल छल। एहि पोथीमे बहुत रास केस स्टडीज अछि, बहुत रास चित्र अछि। हम चाहब जे आइ जखन हमरा लोकनि आजादीक अमृत महोत्सव मना रहल छी तऽ देशक आजादीकेँ संकटमे देबयवला एहन अपराध सभक सेहो अवश्य अवलोकन करी। एहिसँ आजुक युवा पीढ़ीकेँ लोकतंत्रक अर्थ, ओकर महत्व बुझयमे आर बेसी सहजता हेतनि। हमर प्रिय देशवासी लोकनि, मोनक बात रंग बिरंगक मोती सभसँ सजल एकटा सुन्दर माला अछि, जकर प्रत्येक मोती अपना आपमे अनुपम आ अनमोल अछि। एहि कार्यक्रमक प्रत्येक एपिसोड बहुत जीवंत होइत अछि। हमरा लोकनिकेँ सामूहिकताक भावनाक संग-संग समाजक प्रति कर्तव्य भाव आ सेवा भावसँ भरैत अछि। एतय ओहि विषय सभ पर फूजि कऽ चर्च होइत अछि जकरा दऽ हमरा लोकनिकेँ प्रायः कम्मे पढ़बा सुनबा लेल भेटैत अछि। हम प्रायः देखैत छी जे मोनक बातमे कोनो विषयक चर्च भेलाक बाद कोना अनेक देशवासी लोकनिकेँ नव प्रेरणा भेटलनि। हालहिमे हमरा देशक प्रसिद्ध भारतीय शास्त्रीय नृत्यांगना आनन्दा शंकर जयन्तक एकटा पत्र भेटल। अपन पत्रमे ओ मोनक बातक ओहि एपिसोड दऽ लिखलनि अछि जाहिमे हम स्टोरी टेलिंगक सम्बन्धमे चर्च केने छलहुँ। ओहि कार्यक्रममे हम एहि फील्डसँ जुड़ल लोक सभक प्रतिभाकेँ एक्नॉलेज केने छलहुँ। मोनक बातक ओहि कार्यक्रमसँ प्रेरित भऽ कऽ आनन्दा शंकर जयन्त कुट्टी कहानी तैयार केलनि अछि। ई नेना सभ लेल भिन्न-भिन्न भाषा सभक कथा सभक एकटा उत्कृष्ट संग्रह अछि। ई प्रयास एहि लेल सेहो बड्ड नीक अछि किएक तँ एहिसँ हमरा लोकनिक नेना सभक अपन संस्कृतिसँ लगाव आर गहींर होइत अछि। ओ एहि कथा सभक किछु इंटरेस्टिंग वीडियोज अपन यूट्यूब चैनल पर सेहो अपलोड केलनि अछि। हम आनन्दा शंकर जयन्तक एहि प्रयासक विशेष रूपसँ एहि कारणे चर्च केलहुँ किएक तँ ई देखि कऽ हमरा बड्ड नीक लागल जे कोना देशवासी लोकनिक नीक काज दोसराकेँ सेहो प्रेरित कऽ रहल अछि। एहिसँ सीखि कऽ ओहो अपन कौशलसँ देश आ समाज लेल किछु उत्तम करबाक प्रयास करैत छथि। इएह तऽ हम भारतवासी सभक ओ कलेक्टिव पावर अछि जे देशक प्रगतिमे नव शक्ति भरि रहल अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, एहि बेर मोनक बातमे हमरा संग एतबे। अगिला बेर नव विषय सभक संग अहाँ लोकनिसँ फेर भेंट-घाँट हएत। बरखाक समय अछि तेँ अपन स्वास्थ्यक खूब ध्यान राखू, संतुलित खाउ आ स्वस्थ रहू। हँ, योग अवश्य करू। आब कतेको स्कूल सभमे गर्मीक छुट्टी सेहो समाप्त होबय बला अछि। हम बच्चा सभसँ सेहो कहब जे होमवर्क अंतिम दिनक लेल पेंडिंग जुनि राखी। काज समाप्त करू आ निश्चिंत रहू। बहुत बहुत धन्यवाद।